असली बाबा धाम के फोका हुए आप भेलो ने। ई कहाँ देखलिए मेन या तोर में छै। बाप रे पूरा पैर फाटि गेलो ने बाबा धाम के। ओहो पैर में भेलो के केटा में? अरे पैर में जोर नहीं देने हेबी बेसी। आ हा हा इएह छै असली। बस से जेबै त की बुझबै फोका। कते पेड़ा लऽ के एलियै यौ, बुझि गेलै। देखै छियै गाम में जाय में बेसी लोक के पेड़े बाटे में नुकसान हो जाइ छै। ई नारियल भेल राजरप्पा के, बाबा राजरप्पा के, ये भैरव बाबा के सोली। रंग बिरंग के प्रसादी अनलो है यौ। लो रंग बिरंग के प्रसाद छै, देखियो ना। घर वाला में से नहीं काट लियो? नहीं, घर भैरव ई भैरव बाबा, ई राजरप्पा, ई बाबा धाम। हमरा तऽ जे भेटतो से हैया यौ। इएह सबसँ नीक सनल का सेटिंग कऽ कऽ तऽ दूटा अपन हिस्सा लऽ लै छी। की क्यों हम दूटा तू लऽ ले। सुनने हेबै जे घी में जरे वाला दीप तेल में पानि पर जरे छै। देखियौ चुरकी में पानि आना गेलै। दियौ तऽ जरतै पानि पर? एकदम जरते नहीं। किया जरते? हैया देखियौ, हैया जरऽ लगलै यौ। जरते नहीं। आ यहाँ के भरि रहे अहू साल काज करू आ अगलो साल काज करू। पानि फेंक देबै तऽ? पानि फेंक देबै तऽ बुता जेतै। तोरा ई बुझल छौ जे ई कोन भेलखिन बाबा? योगी आदित्यनाथ जे छै से केओ उनके वाला छियै ने? अहाँ सब कोन मठ कहने रहियै? गोरखनाथ, गोरखपुर ने। ई अहाँके खोआ वाला पुरुकिया है, सूजी वाला पुरुकिया होइ छै जे लोकके बुड़बक बना दै छै से वाला। ओहिमे अहाँके धिया पुता के लोक ठकि दै छै। देखियौ पढ़ाई लिखाई भेलै धिया पुता के खाना पीना में लगा दियौ कनि दिन ओ सीख लेतै। पढ़ाई लिखाई पहले करा दियौ, कनि दिन में खाना पीना सेहो सिखा दियौ। तबियत कनि हमरा अस्वस्थ है, सर्दी बुखार है, आँखि देख रहल हेबै, लेकिन पुरुकिया केना छोड़ि देबै। एक नंबर। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और गाम में एक दूटा हमर भैयारी छथिन, ओ सब गेल रहथि बाबा धाम। जाइ छी पेड़ा लै लए, कहबै दे, देखै छियै दैया कि नहि। चलल जाय। अखन दिवाली के सफाई बुझते छियै, चारू कात अहाँके सफाई के प्रक्रिया देखै छियै पूरा। चलल जाय आब। पेड़ा मंगबै नहि? घर पर सेहो दऽ एबै। कते पेड़ा लऽ के एलियै यौ, बुझि गेलै। देखै छियै गाम में जाय में बेसी लोक के पेड़े बाटे में नुकसान हो जाइ छै। घरे पर छियौ? ई नारियल भेल राजरप्पा के, बाबा राजरप्पा के, ये भैरव बाबा के सोली। रंग बिरंग के प्रसादी अनलो है यौ। लो रंग बिरंग के प्रसाद छै, देखियो ना। घर वाला में से नहीं काट लियो? नहीं, घर ई भैरव बाबा, ई राजरप्पा, ई बाबा धाम। बाबा धाम तो लोग जाइए तो सोचते जे पेड़ा मरीच दाना हाथ लागत, ओही ला जाइए। हम वही इंतजार में रही, किछु ने किछु हाथ लगबे करत। सब में निकल। हम सब तऽ पेड़ा खेलहुँ, लेकिन भाई के पैर देखियौ केहन भऽ गेल छै, लागै छै बिढ़नी कटने के। चप्पल खोलियौ ने एकटा, एकेटा खोलब, दुनू नहि। चप्पल ऐठतो नहि हैत एखन। हमरा सबके खूब लागल स्वाद पेड़ा में। हाँ देखियौ पैर देखियौ केहन फूलि गेल छै। पैरे बाबा धाम जेना आसान नहि छै। अहाँ गप करू, लेकिन बहुत बहुत धन्यवाद पेड़ा खुएलहुँ पैर फुला कऽ। राजू बाबू लग पेड़ा खेलहुँ एकटा, मुकुंद भाई सेहो गेल रहए, ओकरो देखै छियै, ओहो दुनू संगे गेल रहए। पेड़ा तेड़ा हाथ लागत पर मतलब ई छै जे कोनो एहन चीज नहि छै मतलब जे बड़का चीज, लेकिन एकटा होइ छै एक्साइटमेंट बाबा धामके पेड़ाके, से छै। ई पेड़ा भऽ गेलै बाबा धामके, नारियल भऽ गेलै ओतै के दुनू। राजू ओहिठाम तऽ खेलहुँ हेँ, तहन अहाँ ओहिठाम एलहुँ। यहाँ खाला हम घर से निकलिए हुआ है, पेड़ा हाथ लागल। राजप्पा के नारियल पेड़ा आधा पेड़ा दे। अपन हिस्सा खा लेना, हमरा कहे दे। वीडियो हम करै छियै। दियाद ककरो नहि होइ छै, जेना लोक कहै छै ने कोनो संगी साथी नहि खा, दियाद ककरो देखियौ अकेले पेड़ा खा रहल ना, अपन खा लेली से कहीं ना। हम नहीं खेलिया पेड़ा, हम नारियल खेलिया एखन। कहीं जैसे पहले नहीं खेलना है। नहीं खायब तऽ हम 100 रुपया वाला चाउर खायब। तो अलगे गप करै छी पेड़ा। मनीष जी चावल दे दे जे। पैर देखियौ, हर हर महादेव। पैर देखियौ, वाह फूलि कऽ तऽ एकदम बुझियौ जे लागै कि पचैया बिरनी कथी रहै। देखी ने पैर वाह रे फोका। हैया ई असली बाबा धाम के फोका हुए आप भेलो ने। ई कहाँ देखलिए मेन या ई तोर में छै। बाप रे पूरा पैर फाटि गेलो ने। बाबा धाम के ओहो पैर में भेलो के केटा में एहि पैर में जोर नहि देने हेबी बेसी। आ हा हा इएह छै असली। बस से जेबै तऽ की बुझबै फोका। तोरा ई बुझल छौ जे ई कोन भेलखिन बाबा? योगी आदित्यनाथ जे छै से केओ उनके वाला छियै ने अहाँ सब? कोन मठ कहने रहियै? गोरखनाथ, गोरखपुर ने। ओहि मठ के इनको जहिया भेट जेतनि गद्दी तहिया इहो अहाँके त्यागि देथिन। जहिया भेट जेतनि। कते कहने रहियै, कते गुदरी पर होइए यौ? 12 मोन तौलै छै ओहिठाम। तखन कते भेलै अहाँके? पॉलिस्टर नहीं चाही, कॉटन चाही। नहीं, इनका सबके गुदरी चाही सूतिए के, साड़ी या धोती। पॉलिस्टर गिनती नहीं हैत ने यौ, इलाहाबाद हुआ भऽ गेल। इनका सबके ककरो से मतलब नहीं, घर परिवार से। ताहि दुआरे योगी आदित्यनाथ एहन छै ने, कोनो मतलब नहीं। जा तऽ अहाँके एखन सारंगियो नहि देलक है? कै साल भऽ गेल अहाँके ई रास्ता पर एला? 6 साल 7 साल पूरे। 7 साल से पूरा घर परिवार त्याग देने छी। ओना अहाँ छियै कतऽ के? जन्म स्थान दरभंगे पड़ै छै। दरभंगा के। एहन लाइन छै जाहिमे अहाँ घर परिवार सब बिसरि जइयौ। केहन मोन लगलौ? कोनो मतलब नहि। तऽ पानि पड़बे करतौ। छै सारंगियो नहीं छै। सारंगी में बड़ी गजब के बच्चा में कहितो सारंगी लगवा के देखे के हालत खराब जे डर से धिया पुता के। आ हैया बाबा धाम बस सब निकले नहीं बाहर। शुगर कंट्रोल करे ला। नहीं नहीं, आब अहाँके अपन ठीक छै, चलू ठीक छै भाई। देखी घर प्यार। हाँ प्रसाद है ओहि में कोना पाछा हट बोला ने। हमरा तऽ जे भेटतो से हैया इएह सबसँ नीक सनल सेटिंग कऽ कऽ। तऽ दूटा अपन हिस्सा लऽ लै छी की क्यों? हम दूटा तू लऽ ले। मुकुल कनि दऽ देबै एहिमे से, एकटा के दऽ देबै तोड़ि कऽ। हे आब की है, फेर बुझि जेबै, बेसी नहि निकाल। जे अनले है अपना लए राख, बर्बाद भऽ जेबै बेसी पेरान मे तऽ अगिला बेर सोचाबो जे फेर जाय केना हो। हाँ एहन काज नहि कर। फोका हमरा बड़ खुशी होइए, फोका फूले लगी सब आ पेड़ा खाइ छी हम। अपने सबके ठीक छौ भाई, गेबो नहीं केला पेड़ो भेटलो। दाने दाने पे लिखा है खाने वाला का नाम। खाने वाला का नाम नहीं, सब पाई खर्चा के लगता है भेटल तो बुझि जैतो। पाई खर्चा भेलै फोको ही गेलै बेचारा के। आ गणेश जी के सेहो फोका भऽ गेल छै। तोरा दुनू के भेल छौ ने? सुनने हेबै जे घी में जरे वाला दीप तेल में पानि पर जरे छै। देखियौ चुरकी में पानि आना गेलै, दियौ तऽ जरतै पानि पर? एकदम जरते नहीं, किया जरते? हैया देखियौ हैया जरऽ लगलै यौ। जरते नहीं, आ यहाँ के भरि रहे अहू साल काज करू आ अगलो साल काज करू। पानि फेंक देबै तऽ? पानि फेंक देबै तऽ बुता जेतै। एक बार पानि कनि गुम कऽ देतै आदमी के। देखियौ हैया फेर पानि दै छै, एकदम लाइव प्रूफ दऽ रहल छी, लाइव। देखियौ हैया पानि पर जरतै, फेर जरि गेलै। जियो ई अहाँके खोआ वाला पुरुकिया है। सूजी वाला पुरुकिया होइ छै जे लोकके बुड़बक बना दै छै से वाला। ओहिमे अहाँके धिया पुताके लोक ठकि दै छै। देखियौ ई हैया अहाँके खोआमे नारियल मिलल छै ने कनि, ओ तऽ देले जाइ छै ने मसाला सब, काजू किशमिश। देखियौ हैया बनि रहल छै एखन। देखियौ ई बनबैके तरीका छै, मोड़बै केना। देखियौ कनि माथ दुखाइ छलै तेँ हम पूरा व्लॉग नहि बनेलहुँ। देखियौ खोआ भरियौ, जते कैपेसिटी रहै नहि जे एक दऽ कऽ छोड़ि दियौ, गड़बड़ा एकदम। जे खाइ छै से अहाँके मोने मोने एक सए आशीर्वाद देत। आन के देबै तऽ घरमे तऽ नहि। एकर डिजाइन केना बनेबै? देखियौ ई छै कलाकारी एकर असली। जैसे कम्प्लीट होबऽ दियौ तहन देखायब। देखियौ हैया लौ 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 तऽ हैया देखियौ ई एना मोड़ा कऽ रखेलै, एहिमे आओर राखल छै। इम्हर बनि गेल छै, एहिमे सँ टेस्टो कयल जेतै। दूटा लऽ लिअ तऽ कनि बढ़िआँ वाला दूटा। लाल करै छै के अपना घर में सबके पसंद छै। हाँ लाले चाही, उज्जर नहि, कनि रहबाक चाही लाल, कुरकुर बेसी होइ छै। माँ ई जे छै उज्जर वाला ई जे हाथ में है, ई कथी छै? ई पूरी छै। कोन बने कथी के छै? अथी मैदा के। मैदा के छै। प्रक्रिया चलैत रहतै। हमर माँ खतरनाक सेफ छै, देखै छियै सब चीज अपने बना लै छै, बाहर वाला कोनो मदद नहि। समोसा के वीडियो नहि बनेतै, समोसा इडली टिडली जे बनबै लए कहबै सब बनायत, किछोमे नहि छोड़ैके छै। कपार ललहायल रहत तेहने माय हैत अहाँके, खूब खुआत बना बना कऽ। आइ काल्हिके तऽ जकरा लड़की सब भेटतै मायके रूपमे तऽ बस खाली जोमेटो आ स्विगी, घरमे किछु नहि भेटतै। नहि माँ ओ सब जते काज करे ला तऽ केना भेटतै? तऽ काज करे वाली कनिया तऽ नहि बियाह करैके छै। हँ दुनू चीज नहि ने। नहि नहि से दुनू हमरा चाहबे नहि करियै, हमरा चाहिए जे खेनाइ नीकसँ बनाबै, काज ताज करे वाली पर कोनो इंटरेस्ट नहि छै। देखियौ भैया वीडियो के माध्यम से वो कहता है, यही पुरुकिया के नहीं है, पैघे पैघे बनेबै। ओ दू एकटा बनि गेल छलै पूरी पातर एहि दुआरे देखियौ वीडियो के माध्यम से अहाँ सबके हम इहो बता देलहुँ हेँ जे नौकरी तोकरी वाला जे कहै छियै, मैसेज अबैत रहैए जे नौकरी वाला हम ब्लॉकमे छी तऽ हम मास्टर छी, कोनो फायदा नहि है, तब खाना नीकसँ बनबेबाक चाही। देखियौ भैया पुरुकिया अहाँके की माँ खाना नीकसँ बनबेबाक चाही की? खाना तऽ अयबाके चाही, किछु करी नौकरी कर किछु करी, सएह ने। खेनाइ बनबऽ नहि आयल तऽ बुड़बके भेल। खाना तऽ सबसँ पहिल छै, सएह पहिल काज छै ने। पढ़ाइ लिखाइ भेलै धिया पुता खाना पीनामे लगा दियौ, कनि दिन ओ सीख लेतै। पढ़ाइ लिखाइ पहिले करा दियौ, कनि दिनमे खाना पीना सेहो सिखा दियौ, आ जकरा इंटरेस्ट रहतै तऽ अपने बनेतै। आब तऽ मोबाइलोमे बतबैत रहै छै, हरदम देखते छियै। आब जेना एखन हम बता देलियै पुरुकिया सीख लिअ अहाँ, पुरुकिया सीखू एतैसँ आ बस। देखियौ भैया एना कऽ बनाउ, आब खा कऽ सेहो देखबै। तबियत कनि हमरा अस्वस्थ है, सर्दी बुखार है, आँखि देख रहल हेबै, लेकिन पुरुकिया केना छोड़ि देबै, एक नम्बर। सुज्जी वाला बेकार होइ छै, खोआ वाला आनंद, मन खुश। मम्मी हमर बुखारमे खेबै ने पुरुकिया ठीक भऽ जेतै।